दे ओरिया कऽ। ई अहाँके सॉलिड नैनी है। खाली पैघ वाला तय कर। खाली भाकुरे सौ ओकरा के एक साइड छाट। तीन 350 की 300 भऽ गेलै डन। 300 200 300 200। हाँ भऽ गेलै। हाँ तोलू। हमरा जे छै 250 वाला। 250 वाला गेलै। कक्का जेना जेना कहै तेना तेना करू। हाँ हाँ रहुए तोलू हटाउ, हल्ला बेसी भऽ रहल छै। समस्त मिथिलावासी के हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। अहाँ सब द्वारे आब एकटा हम ट्राइपॉड कनि बढ़िआँ सन लेलहुँ हेँ। एक आदमीके यूज केने रहियै तऽ नीक लागल तऽ कहलियै जे आब व्लॉगिंग एहिसँ कयल जेतै। एकर देखियौ हैया एहि दुआरे लेलियै यऽ ताकि दूर तकके देखा सकै। ई साइकिलोके जोड़ा नहि छै। वाह साइकिल आजादी से पहले के बुझा रहल है। जाल ताल समटू आइ तऽ रौद जहन भीतर जाय तऽ ठंडो लागत। गिराओ आप जाल फटाफट। हाँ धाय धाय खसाओ माछ घीचू। अहाँ कथी हुनकर सबके बात सुनऽ लगै छी? अरे ठीक कहै छी। हम कहि देलहुँ तऽ बस सीधा बुझियौ। बूढ़ आदमी सबके अहाँ की ध्यान दै छी? एकटा हेड अहाँ भऽ ने सिंगल। हम तऽ हेड छी हे, सब ई सब बेरिंग है। हेड तऽ हमही छियै कल के, ई सब पाइप वाला की नहीं जुआ। सबसे बेसी के रहै छै गाँव में से कहू एक्टिव? तब तऽ हम बम बम पर तुम ना बम पर यार कोना जाल हुआ देखै छियै। ठंडा में कुथा देते हुए एकरा सस्ता शाहिद कपूर है। देखियौ ने किछु नहि फुराइ छै, कतऽ जायके छै नहि जायके छै। ढलेल के इनकर पैंट के कलर देखियौ। एबी डिविलियर्स सब पैंचा लेला है। देखै छियै कते चमकै छै। पोखरि गहीर तऽ छैहे अपन वाला, भयंकरे गहीर। देखियौ ओते एक मर्द भऽ गेलै पानि। वाह एते पानि भऽ गेलै एक मर्द। आब ओ हेलै छथि अपन रस्सी लऽ कऽ। ई बन्हतै जाइत के आर पार करेतै, जाइत के पार करतै तहन ने पूरा पोखरि छनतै। गुजन भाकुर हेतै ने बड़का? धूर कथी ईटा दिअ। केस कटने छै देखी ने चमकै छै। करू तेल हेतै लगेने टकलू पर तऽ आओर चमकतै। हौआ गेला जाइत के ओहि कात। टपाउ टपाउ डुम्मी मारि कऽ टपाउ नीकसँ। देखै छियै हमरा भाकुर नहि भेटतै तऽ हम कै आदमीके भाकुर बना देबै मारैत मारैत। पूरा पोखरि छनेतै ताहि दुआरे पूरा लगलैए। गुन्ना हमरा नहि देखऽ देलक नहि हो। हम चलि गेलै। अहाँ एना थोड़े बनेने हेबै, दोसर मोबाइलमे बनेने हेबै, क्वालिटी डाउन होतै लेकिन जोड़ि देबै तैयो। भागि गेल जाउ। हे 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 नहि पकड़ायल देखलियै। माछो भेल सेहो भगाइए। एकटा हुआ आओर भेलै। एकटा भेबो कयल से ओकरो भगाइए दे। भागि गेलै ने कतबो उनेलखिन तऽ भागि गेलै। तुरंत प्लास्टर करबऽ पड़त। इहो छोटकिनमो सब निकालि रहल छियै। हाँ हाँ भाकुर एकोटा बड़का छै कि नहि? दू चारिटा नहि तहन तऽ माछ बक ओतनीटा माछ नहि देतै। आगा जाउ आगा। ओरिया कऽ फेकू, ककरो ओझरायब नहि, ककरो ओरिया कऽ फेकू नचा कऽ। दियौ। मोरका माछ रखने छी अलग से। हाँ एही पर फंसतै। ई अंदर गेलखिन हँ माछे निकाले नहि? नहि जाल धेने एकरा गिरो। रौ तोरी के अंदर में जाकऽ हौआ भोरे हम इन्होर पानि कऽ कऽ नहि घिचियै आब। नहीं है माछ। ओजन बुझाय कि नहि हो? नहीं नहीं है। एहिमे हेतै ने जे माछ हेतै से। कतऽ छै हप्पा राखल आ रस्सी एतऽ छै? रौ हौआ छै। साल के अंतिम दिन माछ मराइ छै ने। एकर सबके हैप्पी न्यू ईयर भऽ गेलै। नहि 25 देखत लोहियामे। ओकरो सबके धऽ दियौ भीतरे। आ जानि से भारी कऽ उठबै में हालत खराब है। ई जाल लेकिन आब कम देखे ला भेटै छै ने यौ, नचबै वाला। नचा दियौ देखबै अपन अपनो नाचि जेतै गुजन नचबै चक्कर में। नचाउ देखियौ कतऽ जाकऽ नचबै लए गेलै। दियौ ओरिया कऽ। एहिठाम माछके चांस कमे है छै कि नहि किछो यौ? हँ अछि तैयो एकटा दूटा कहाँ है माछ है तैयो। हँ घाटे पर लऽ जेबै। ई अहाँके सॉलिड नैनी है। नैनी एकदम सबटा नैनी है। नैनी अहाँके पातर दुबर लम्बा रहत, कृति सनन जेना रहत। छै छै से छै, निकालू पहिले बड़का निकालू एकटा। छोड़ू ने, सबसँ बड़का निकालू एकटा। एकटा बड़का बड़का। कॉपी तोपी पर ध्यान नहीं दियौ, सीधा निकालू बड़का। अंदर चलि जाओ। हाँ। देखियौ ने। हाँ आब बुझाइ छै बात साइज। खाली नहि छै बड़का एकटा। ओ कोन छै? ओ भाकुरे छै सबटा बड़का ने, सबटा भाकुर बड़के छै। रहुए निकालू, भाकुर रह दियौ, भाकुर ला के रह दियौ हमरा सबके बाद में। ओहिमे भाकुर छै सबटा बड़का, निकालू खाली। हाँ। ए, निकालू। धर रो। हाँ। खाली रोके धर, रोक धर खाली। पैगर पैगर निकालू। सबटा ओ सब। सौरा के निकल रहा था पुच्छी। भाकुर के लेकिन नहीं साफ रहै छै, पोछल माछ रहै नहीं यौ। मुँह बेते रहन ने कि मुँह हम बबा दिए बलजोरी के। हौ एकटा बड़का कोन छै? उल्टा भाकुरे छै। हमरा रोहु ओतेटा नहि छै, रोहु जुआयल नहि है, भाकुरे बड़का बड़का। हम भाकुरे लेब। अखन एहि पोखरि भाकुर सब तऽ नीक लागै छै देखैयोमे। अखन जोरगर रहै तहने स्वाद रहै। हाँ चलू चलू रह दियौ ने, नहि लै वला बेसी आदमी कते निकालब। सीमेंट निकालू अल्ट्राटेक के। बोरियो में जेतै ओनहो नहि जेतै यौ। ए बाप से कतौ धरफड़ाए लागतौ। एतेटा कतेटा वाला यौ? ई बड़का दिया हमरा, हम छोटका सब नहि लेबो। हाँ हम स्थिर रहू, लास्ट में लेब। ठीक छै, हम रुकल छी। 300, 350 कि 300? बुझन बड़का के रेट लगाओ भाकुर के। 300 रुपये। हाँ एकर 300, छोटका 200। ई 200 आ ई 300। 350। बड़का 300 भाकुर। भाकुर छोटका निकाल के ना, बड़का भाकुर का निकाल के। हे इएह साइज छै। बड़का भाई में खाली ई खाली झगड़ा लगबऽ वाला लोग। नहीं नहीं ठीक छै। हे 300 200 ठीक है। लिअ बाबू अहाँके। हे अहाँ कथी लए एते टेंशन में जाइ छी? 300 200 भऽ तऽ गेलै गुजन। 300 आ 200 भऽ गेलै डन। 300 200। 300 200। हाँ भऽ गेलै। के कते? काका 300 200 कहै छै। लाओ राखू। राखू राखू पहिले छै 250 पिछलो बेर रहे, 250 रहे। तोलू बाट बना लिया पहले 2 किलो। हाँ ई किलो बने देखियो ने, कंप्यूटर वाला तराजू किया राखे जी। ए कंप्यूटर वाला कैलकुलेटर कहियो किनबे नहीं केलकै जोड़े ले। ललित के भाड़ा सो देबऽ पड़त, ईटो फोड़लियै या जमीनो छै ओकरो। नहीं ईटा दऽ दूटा हमरा एहिठाम साइन के दऽ देथिन। अहाँ ईटा काज नहीं करते, हमर ईटा एखन बड़का ला दियौ ने। राति में नहीं नहीं ठीक छै, कनिक कमे दियौ, कनिक लऽ कमे दियौ अथी झूठो के। हाँ तोलू रो हमरा जे छै जे जे 250 वाला, 250 वाला गेलै। अबू भाई के दऽ दियौ ने, अबू भाई के। बड़का बड़का दे। कते गेलै? कोइ छथिन नहि। 1 किलो किलो 1 किलो वाला। जो ने तू जाओ अहाँ। तैला के जेतनि हमरा तऽ तैला। अरे अहाँ लास्टे में उनका तोल देबै ने माछ। लास्ट में वो आबे ने करतन। ए नहीं रो निकालू हमरा सुन नहीं है हैं जे से है रो 2 किलो 2 किलो ओहन। हाँ 2 किलो दियौ। भाकुर दुनू देलियै तऽ केना खल लगतै? आधा के 1.5 किलो करू ना भाकुर। नहीं देते। नहीं नहीं काका जेना जेना कहै तेना तेना करू। दियौ 2.5 किलो। 2 किलो 800। 2 किलो 800 ग्राम लिखू एते भाकुर। तोलू सचित भाई के 1.25 किलो है। रिंकू भाई के हाँ जाओ ने। सचित का कते छनि से दियौ ने। कते लेथिन? 1 किलो। हाँ उनका रहुए दियौ। 1 किलो कते चला? 1 किलो अलिया। हाँ रहुए तोलू हटाओ, नहीं छै। हल्ला बेसी भऽ रहल छै। अलिया 2 किलो ई धरू। हां तऽ इमहर डालू। हाँ फेकू सबटा और दियौ लऽ जाओ। मिला के लियौ ने, मिला के लियौ ने सबके भऽ जेतै ने। नहीं नहीं लेबऽ दियौ, दऽ दियौ हटाओ। सबके रोहु नहीं तखन हेतै। नहीं चाहिए रोहु, इनका चाहिए पूछ लियौ पहले, उनका दऽ दियौ। आसू के जकरा चाहिए ओकरा दऽ दियौ। लै वाला कोई छैहे नहि। सबटा रोहु अहीं के 5 किलो रोहु। उठा उठा के बाल्टी में धाय धाय राखू, समय नहीं बर्बाद करू। जाके पोखरि में फेर धो देबै अपन, चले पोखरि में धोआ जो बोरा गंदा लागि गेल। धोने आ पोखरि में, धो ने पोखरि में धोने आ एकरा। बुझल मोटरसाइकिल चौक पर छै, एक्सीडेंट भेल ने चौक पर, तैं मोटरसाइकिल लगा के दियौ ने। हां दूटा मिला दूटा मिला के दियौ, एकटा बड़का एगो छोटका। नहीं हेतै, हे नहीं हेतै। एक बार जाल में देखियौ, हाँ अंदर में छै रोहु, अंदर में रोहु छै। वाला बेटा हाँ, नहीं तऽ हम- मालिक खाओ ने खुश भऽ कऽ। हमरा जे देखा दै छै से दऽ दियौ। कतेक अपनो घर कमे चाही अपना घर पर। आइ हम सब बाहरे के पीके के लाओ, हम तऽ अखने पैसा देब, हम तऽ तुरंत देब अहाँके। बड़का भाकुर निकालि दिअ हमरा लए। हाँ जे कहबै हे जे हम बुझबै कि अहाँ छी। एहिठाम देखियौ 10टा फड़ी जे अहाँके पसंद हैत। ओरियाओ ओरियाओ ओरियाओ। नहीं भाकुर हेतौ पैघ अगर देखा तऽ भाकुर हेतौ, रोहु नहि छै बड़का। हम देख कऽ गेलियै भाई। देखियौ एहिमे अहाँ कहियो कोन निकालू ने कोनो बड़का। ई निकाल दै छी ई वाला। हाँ हाँ ठीक है। ई देखियौ लाबऽ पंडौल कते छै ई, छै कते वजन भेला के बाद लाबऽ ने। एकटा और निकाल, एकटा और निकाल बड़का हमरा ले, दूटा भाकुर धर। एकेटा कहलकै ए, या के कहलकै या? बिना मतलब झगड़ा करेबै अहाँ। हम अपना लेबै तऽ हम पाइ देबै कि दोसर कहलकै या? दोसर की कहते? निकाल ही रे, खाली पैघ वाला तय कर। नहीं है रो, नहीं है रो। नहीं हम खाली भाकुरे 100 100 ओकरा के एक साइड छाट। आब नहीं लेतै। खाली बाकुर 100 100 पड़ै छै देखै छियै। नहीं है रो। लेना हारो नहीं। हौ एकटा रहो, एकटा लाल छलौ हौ आ सोडा। भऽ जायत। चलू चलू एकटा रोहु ललका देखेलू। आई के मुंह खाली पकड़। हमहूँ रोहु लऽ लेब तहन तऽ। भाकुर रोहु निकालू तऽ यौ। ए पहिले भाकुर बाद में निकलतै रोहु। आ रोहु हमहूँ लेबै ने एकटा। नहीं 1 किलो एकटा रोहु। सुन, एकटा हुनका लेल रोहु। हैं एकटा रोहु लेबै ने, एकटा भाकुर लऽ लेबै। पूरी 2 किलो एकटा भाकुर हमरा तोल दिअ, जायब हम घर। एतनी टा बाबू रहि लेबो हम। नहीं नहीं तहन नहीं लेब। पहिले हमर माछ। इएह माछ भेलै ठीक है, झूठे छोटकी छोटकी। 2 किलो। कते? 2 किलो। बक, हाँ, 2 किलो छै। कम है 2 किलो में। कम है तऽ फेर मेकअप हेतै ने, धरू ने 2 किलो। एकरा हम अहाँके बना 2 किलो ओ वाली को भाग। भेले छै यौ साहब, अहाँके ओ फ्री कथी? देलहुँ हेँ, जाउ। नहि दिअ फ्री में, जोड़ लिअ पाइ दऽ दै छी। 2 किलो भाकुर पड़ल। हँ, फ्री वाला गप हमरा लग नहि मारल करू, पाइ लऽ लिअ से। ए बेटा, कहले हिनका जरे। साइज ठीक रहै छै, छोटकी सबमे जान नहि रहै छै, बुझाइ छै ने माछ। देखियौ एकर साइज, सबसँ पैघ माछ इएह छलैए आइ। 2 किलोसँ ऊपर छै कनिक, 2 किलोके आसपास छै। ई भेटल है फ्रीमे, फोकट फंड फ्री सेवा।